डॉक्टर विधा मृणाल। बुझि गेलियै ने? हम सब हुनका आग्रह केलियै ने जे अहाँ आउ फील्ड में, अहाँ संगे बहुत अन्याय भेल, अहाँ चुनाव लड़ू, हम सब तन मन धन से संग छी। तन मन से नहीं संग छी, अहाँ के धनो से संग छी। मतलब एना के बात। अहाँ सब डॉक्टर बीजा मिनाल के सपोर्ट करबा? निश्चित सपोर्ट। जतेक लोग एतऽ छियै? निश्चित सब, निश्चित। तऽ पार्टी के नेतृत्व के स्वीकार नहि करबै जे फैसला केलकै? के? पार्टी? पार्टी? बीजेपी पार्टी। हम पार्टी, आब एक मिनट, पार्टी नेतृत्व लग में 3 बेर हम अपना गाड़ी से जाकऽ आग्रह निवेदन कऽ के कहलियनि, प्रदेश अध्यक्ष से लऽ कऽ संगठन महामंत्री भिखू भाई दलसानिया, क्षेत्रीय प्रभारी नागेंद्र भाई साहब, बुझलियै ने, मंगल पांडे, सबके दरवाजे दरवाजे जाकऽ, सबके डेरे डेरे जाकऽ कहि देलियनि जे हमरा स्थानीय कार्यकर्ता के टिकट भेटै, बुझलियै ने, हमरा आयातित के टिकट नहि भेटै। की बुझाय, टिकट बिका गेलैया? टिकट बिकेलै। आँय? टिकट बिकेलै, कारण आब भाजपा में निष्ठावान कार्यकर्ता के कतौ जगह नहि छै। भाजपा में आब निष्ठावान कार्यकर्ता के कतौ जगह नहि छै, बुझलियै ने? निष्ठावान कार्यकर्ता एहिना आगा पाछा करैत रहि गेल, बुझलियै ने, आ टिकट बिका जेतै। हमरा में जे गरीब छै के कतनो करतै टिकट। मिनाल जी, की लागि रहल है? क्लियर है जे चुनाव लड़बे करता? निर्दलीय। बेनीपट्टी सब निर्दलीय? निश्चित निर्दलीय लड़ता। अहाँ सबके पूरा सपोर्ट? हमर सबके पूरा सपोर्ट। विनोद जी से नाराज क्या छै? विनोद जी से की नाराजगी छै अहाँके? क्या केकरो बपौती छै बेनीपट्टी? नहि छै बपौती। ना। की कहऽ चाहै नहीं नहीं, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, सुनू सुनू सुनू। क्या और कार्यकर्ता मरि गेल छै? ओकरा की इच्छा नहि छै? राजनीति में सबके किछु ने किछु महत्वाकांक्षा होइ छै जे हमहूँ आगाँ बढ़ी। कएटा के विनोद जी आगाँ बढ़ा देलखिन बेनीपट्टी में? 15 साल के एमएलए में मंत्री बनि कऽ रहला, कएटा कार्यकर्ता के ई आगाँ बढ़ा देलखिन? ई तऽ एहि तोड़ जोड़ में रहला जे पुरान घर खसे, नव घर उठे, बुझलियै ने? ई एहि तोड़ जोड़ के सिवा और कोनो राजनीति नहि केलक। ओ तऽ कहै विकास के गंगा बहल बहलियै बेनीपट्टी में। निश्चित, निश्चित। बीजा मिनाल नहि पार्टी बुझलियै। के वादी भऽ कऽ चुनाव लड़थिन। एहि लऽ कऽ देहात के विकास बुझै छै। ओ केओ जे हेतै ने, तो ओ ओहिसँ बेसी विकास के गंगा बहा देतै। ठीक छै। कारण आब जे फंड पर केओ दै छै, आ फंड बिकाउ, हाँ, कोन बात? फंड बिकाउ होइ छै, ओहिमे कमीशन अबै छै, बुझि गेलियै ने? तैं ओकरा विकास नहि कहल जाइ छै। विकास कहल जाइ छै जे केंद्र सरकार से आइ बेनीपट्टी में रेलवे लऽ कऽ आबि जैतौ, ठीक छै। केंद्र सरकार से कोनो नया योजना लऽ कऽ आबि ठीक छै। जैतौ, बुझि गेलै गणेश एकरा जी। विकास। की करबै, बेनीपट्टी में की माहौल छै? माहौल बहुत खराब छै। विनोद नारायण के जड़ि से उठा कऽ फेंकऽ के छै। जड़ि से उठा कऽ? जड़ि से उखाड़ि कऽ। किया, कोन कारण छै? कारण ई छै कि ओ एको गो नहि काज करै छथिन। झूठो के कहथिन विकास करै छी। माल लाउ इम्हर से तऽ बीडीओ से तऽ फन्ना से, घूस खा खा के मोटायल जाइ छै। 10 गो हुनकर चमचा रहै छै, ओकर दालि रोटी चलै छै, उएह ओकरे से हल्ला करबबै छथिन। बाकी की केलखिन है? ककरा लए, कोन गरीब लए कऽ देलखिन है? एखन भोट छै तऽ सब जगह चलू, एना करू, एना करू। हुनका जकाँ घटिया विधायक आब पहिला बेर देखलहुँ है। घटिया विधायक? घटिया विधायक। ई यदि विनोद नारायण के हिम्मत है तऽ पंडौल में लड़ल रहे, दोबारा क्या निकलखिन लड़ल है? कहला ओतै से भाई के बेनीपट्टी के ब्राह्मण हुनका शरण देलकनि, नहीं तऽ दोबारा ओतऽ नहि गेलखिन। कोन पंचायत से अहाँ छियै? कोन पंचायत से? हम छी परसौना पंचायत, जरेल गांव से। परसौना पंचायत से? जी। आइ यौ, 35,000 वोट से जीतलखिन विनोद जी पिछला बेर। जी। और अहाँ एहि बेर हुनका हरा देबै? एहि बेर लऽ लेथिन ने परसौना पंचायत में वोट। हुनका ओहो बुझि लेथिन एहि बेर कि कतऽ वोट दै छै। ओ 10 गो 15 कते हजार लोग अहाँ छियै ये मिनाल जी के साथ? कते समर्थक छियै अहाँ सब? समर्थक के अनगिनती छनि। ओ जीतथिन हर गांव, हर पंचायत। मिनाल जीत के एथिन, एकर गारंटी है। विपक्ष में जीतथिन, तन मन धन देगा पब्लिक, ऊपर से वोट देगा। काफी जोश में लग रहल छै। हाँ। हैं? डॉक्टर चाहिए। डॉक्टर चाहिए। हाँ। की लागे अहाँके, कोन आधार पर एहि बेर बीजेपी टिकट वितरण केलकै है? पैसा लऽ के लेलकै या मोदी जी के कहनाम छै, मतलब अहाँ पाइ दऽ दियौ, वॉशिंग पाउडर से हम धो देब। आइ पाँच पाँच गो मंत्री जे छै, ओकर चोरी में पकड़ेलियै, छिनर में पकड़ेलियै तऽ हटेलकै या। आइ दोसर के पार्टी रहिते तऽ हथकड़ी लगा के अंदर करवा देने रहिते। मतलब पूरा सपोर्ट कऽ रहल छी जे पैसा दऽ कऽ टिकट देलकै। बिल्कुल छै, खुला छै। एक मिनट, बीजेपी गणेश में जी। पाई नहीं देबै। पैसा देने हो नहीं देने होते, हमरा ताई पर बहुत नहीं है। बेनीपट्टी के जनता मैथिली ठाकुर बेनीपट्टी के बेटी छै, तेकर अपमान बर्दाश्त। ओहो विनोद नारायण करबेलखिन है, विनोद नारायण करबेलखिन है मैथिली ठाकुर के पार्टी कार्यालय में जाकर हाँ विरोध, तरहक वंचना गंदा गंदा गारि सब वो करबेलखिन है कि हमर टिकट नहीं कटि जाए, ताहि लेल करबेलखिन है। वो ओकरा निकल के या पूरा जनता, पूरा विधानसभा बेटी के बेटी केलखिन है। आयो 1 लाख पार के नारा लागि रहल छै कि अब की बार 1 लाख पार? नहीं, एहि बेर 1 लाख 0। 1 लाख 0? हाँ, 1 लाख इम्हर उम्हर 0। हाँ ठीक छै। श्रवण जी की कहै छी? पासवान, श्रवण पासवान है। हम पूरा पासवान समाज ई दावे के साथ कहि रहल छी कि परसौना पंचायत से बढ़िया डॉक्टर मिलाल साहब के सहयोग करबै। मिनाल जी के? मिलाल। किया, विनोद जी से की दिक्कत? हमरा सबके दिक्कत नहीं है हुनका से, हुनका सबके देखऽ ना चाहै छी बस। नहीं देखऽ चाहै हमरा छी? सबके चिन्हते नहीं छै, तो हमरा चिन्हबे नहीं करै छै, तऽ चिन्हबे नहीं करता ओ नेता, ओ विधायक आ सांसद, तऽ हुनका हम पूजा कऽ के किया हुनका वोट देबै? किया पैदा हमरा? ठीक छै, ठीक छै, ठीक।